ये नहि जाइ छी रोपनीमे हम आब तऽ अहाँ विदेशमे कमेबे करै छी तऽ हम केना जेबै रोपनीमे से कहू तऽ नहि घरे रहै छियै कतहु नहि घर रुकू कनि कनिका दीदी आबि हम तुरन्ते करै छी रुकू ने हाँ दीदी कहलियै देखो ने कदबा भऽ गेल है जने नहि मिलै है हम बिसराइए गेल छलियै से तोहो जाइ छह रोपै लए चल ने रोपि दिअ दुइ दिना रोपै लए केहन बात बजै छी दीदी हमरा देखलियै एहि बाजी रोपनी में जाय एहि बाजी नहि गेलियै आ एहि बाजी कथी भऽ गेलै से नहि जाइ छह ये दीदी हमर मर्दाबा कि नहि फोन कऽ के कथी कहै छै तू काम धंधा नहि कर हम पैसा पठा दै छियै आ हफ्ता में 2-3 दिन माउसे माछ खो से माउस माछ खा खा के देखै छी ने देह केहन भऽ गेलै तऽ नहि सकै छी रोपनी में दीदी तेला नहि जाइ छी ए हे तऽ आब धनकाइन भऽ गेल हँ ने नहि दीदी से बात नहि है आब केहनो छी तऽ विदेशिया के बहू छी नहि हँ हँ आ विदेश से तऽ ताले धरि कनि दिन घर में रह तऽ घर वाला तऽ रोपनी करै लए जाइए पड़तै से नहि बुझै छ केहन बात बजै छी दीदी ओहन दिन सुन केला हमर फेर घुमि कऽ आयत आँय जाउ ने रूपचन मासुन होते गरीब दुखिया घरे में बैठल ओकरे से रोपवा ले हँ हँ तू नहि जेबह तऽ कहैए पड़तै ने हँ तऽ जाउ ने कहू कोन हम नहि जाइ छी आब अपन खेत पथार के की करलह नहि रोपै लए जेबह अपनो में नहि जन लगावा देबै कि केना बुझाइया अहाँके अच्छा अच्छा जने लगवा दे। हँ पैसा के गर्मी है केहन ही दीदी केना बजै छलै बोल घर वाला आयत तऽ फेरो रोपनी में जाय पड़तै बोलू बजू के ढोंग नहीं के हम सुहाग संगे बात बाजि दैत रहै पूरा मूड बिगाड़ के धऽ देलक हमर ठीक है आब तो अपना टाइम आ गया पर कहै छलै टोल भैया लोक सब ए सार काम धंधा नहीं करे आब एहन काम जे करबै ने बड़का बड़का धनिक अखार महीनामे हमरा ले एतै आर जौन छी तऽ कनि भाव खेबे करबै केकरो लए थोड़ी हम ओते लूज भऽ कऽ रहबै सारके अखार महीनामे पैसाके तऽ कोनो कमी नहि रहतै दिन भरि राति रहबै भिजले कोनो टेंशन नहि नहि घर नहि कोइ हाटन डाटन करऽ वला है आ हमरा कथी है बहू है बहूके खिया दै छियै बहू आराम करला टेंशन नहि रहल कनिया सार दोसर महीना नहि पुछल हमरा ए। अखारमे कतऽ जेबै एतै छी बौआ की बात कहली चलू ने कदवा भऽ गेल है तऽ रोपि देब दुइ दिना हैं कदवा भऽ गेल है हँ हँ भऽ गेल है काल्हि से कनि दुइ दिन रोपि देब ने ठीक है हम रोपे ला तो रोपि देब लेकिन भौजी एकटा बात है बनि हम पछाड़ी से नहीं लाब हम रोपे से पहले बनि लाब आइए पहिले के दऽ दे है बोइन जे हमरा कखनी ते दऽ दू अहाँके कनिया कहाँ है कैला हमर कन्या टॉयलेट में है। नहीं अहाँ के मंजूरी तो जाओ दूसरे से रोपबा लेब हे अहाँ से तो ओहिने कहियो बात नहीं मिलैत रहे कनिया कन्या के गेला हला करै छी अहाँ हमरा से बात पर हमर कन्या हमरा हिसाब से चले है केकरा में जाए के रोपनी करा नहीं जाए के हम डिसीजन करै छी आइए रुपचनवा भाव बढ़ि गेल ये बुझू ते ने अखार महीना चल रही भाव नहीं बढ़ते आन दिन तो कोई पूछैत नहीं रहैया अकान दुनो खार महीना ठीक है अहाँ हमरा पूरा पैसा दे दिअ 400 रुपया देबै ने रोज के हिसाब से हाँ हमरा दू पानी में 800 होते ने तऽ अहाँ 400 रुपया हमरा दिअ 400 रुपया हम रोपनी बाद देब लेकिन कम से कम एडवांस तऽ दिअ एहन नहीं देखने छलियै हम ई एडवांस लऽ के तब रोपनी करऽ जाय ये सब तरी वाली नहीं देखने छी तऽ एहि बेर से सीख लिअ रूपचन ले जेबै तऽ रूपचन इएह रूल लगेतै आ 400 रुपया तऽ लाउ हम दुनू प्राणी काल्हि भोरे अहाँके कदमे में पुगब अच्छा ठीक है 400 ने 200 दे अच्छा चलू देब घर देबै आँय? घर देबै चलू दै छी लेकिन दोसर के गाम में काम नहीं जा, करै छौ हम देखियौ जवान के पक्का लोग छी हम हम एक बेर कहि देली भौजी हम अहाँ में जायब तऽ अहीं में जायब कोई धनी के तऽ हम ओकरा में नहीं जेबै अच्छा चलू तऽ चल। दै छी ई वन्ने छी यार अब तक चलि गेलै नहि चलि गेलै ये ये अर्जुन ये आ भौजी आजकल बड़ी चकाचक लगे छी की बात जाओ जी आइ खोचनरा देने छलियै ते कैस के हला कैली से हाँ बड़ चकाचक रहै छी तऽ अपना घरे वाला के कमाई पर की अहाँ के कमाई पर ए तऽ घरे वाला के कमाई पर चकाचक रहू ना तऽ हम कहाँ कहली हमरा कमाई पर रहू भैया के देखलियै या भैया के हाँ हम तऽ कैला नहि देख सकै छी से देखलियै कतऽ देखलियै या कतऽ जतऽ देखे के चाही ओहि ले देखलियै है लबरा ओ तकला बात के घुमै ने छी कहू ना जल्दी काम है जया जे आदमी के अर्थी लेखा जे उठा के ल जाय है ओहि ले बैठल ले जाउ ना अर्थी लेखा उठा आ ई केहन बात होइ छै मरि तर गेलै किया ये नहीं बुझलियै नहि बुझलियै अहाँ कहबै तब ने बुझबै अहाँ के घर वाला हाँ पूरा बुझाइए मोहल्ला के डॉन बनल है राजा दारू दुकान में भट्टी में बैठल है जाओ ना भट्ठी में गला फाड़ैया जमाई के आइयो ओकरा तऽ ढौए ने छलै धोआब कतऽ से लेलक हमरा की था झूठ बाजै छी। तांडव मचैले भाभी कसम से कहै छी। कसम से हमहूँ कहै छी अहीं ढौआ देने होबै तब पिए हमर दवा। हे भाभी अहाँ के कसम हम नहीं देलिए ढौआ। यहाँ नहीं देली तऽ मर्दवा केना के पिए, हमरा तऽ टेंशन भऽ गेल। हमरा लय अपने नहीं रही है ढौआ, दुने 100 रुपया जाइ छी पी। जाउ से 100 रुपया दै छी अहाँके। नहि देबै? नहि देब, जाउ ना। ए तऽ जाउ ना हूँ। जाइ छी कि नहि? मर्दवा के आई आबऽ दै छी तब हम देखबै छी बड़ भट्टी में जाकर राजा बनल है कि नहि। लेकिन एकरा ढौआ अयलै कतऽसँ? नहि हम देने छली, नहि कतहु काम कयने छलै। ठीके है, अयती तऽ अपने ठेकाना लागि जेती कतऽसँ ढौआ आयल है। पिया पिया करने वाली की कर लियोगे, पिया पिया करने गोरी की कर लियोगे, तोरा मन हमरा मन बुझ गेलिए, जान मरे से पड़े तोर पगली कमर, ओइ पर गोरे गोरे काल, ओइ पर 16 के उमर, पिया पिया। अरे सर स्केल में गाबै छै ने सर, ठाकि दै छै हमके। एस हर सर केना टर्निंग हुए, सीधा चल ने सीधा सर, स्टेयरिंग लगो पड़ते हमरा बॉडी में बुझाइ है सर, रस्तो ना हिले है। जल्दी तो एहि महीना नहीं अबै के। हम छियै। ओ पल्सर भौजी। पल्सर यार, हमर नाम पल्सर नहीं है, राधा है तो। ए राधा भौजी। हाँ यार। तब नंबर यूपी ने दिए। अहाँ बुझाइ तनिका बेसिए पी लेने बुझाइ छी हमरा। अगर यहाँ बाप के पीने छी हम हैं? हे छोड़ू, हमर बाप के पियो के अहाँ केकरो बाप के पियो, एगो काम छल अहाँ से। ए केकरो बाप के नहीं, रूपचंद अपना बाप का पिता है। बड निमन। हैं। अहाँ अपने बाप के पियो, लेकिन एगो काम कर देब हमर। कौन काम? देखियो ना, अहाँ के भैया ना विदेश से पैसा पठेलकै। हमरा गन्ही नहीं अबी हब, चलू ना पैसा लऽ कऽ अबै छी। ए अखनी अखाड़ महीना के सीजन है, हम काम काज में व्यस्त रहे छी, तऽ अहाँ अखनी हमरा पाइ गने ला कहै छी चल, जहिया बैठारी रहै छी तहिया अहाँ पुछबो नहि करै छी हमरा। ये बौआ, जहिया अहाँ बैठारे रहै छी ने तहिया अहाँ के भैया पैसा नहीं पठबी हब, पैसा काल्हे लगा देलकै, चलू ना लऽ कऽ अबै छी। आ थोड़ा जे कऽ। के आने वहाँ से अतरंगी बात बजै छै। ए जहिया रहै छी हम बैठारी तऽ अहाँके मन रहै कि रूपचंद हमरा पाइ लऽ ले, पाइ मांगला दारू पी ला, इधर अहाँ हमरा खोजबो नहि करै छी। अहाँ सन सुंदर के के कोन विश्वास साचो के मांग ले। ए पैसा क्या गुनगुनाता है? हम का कथो बजै छी, जाय से कहवा नहीं जाय से कहू। नहीं, काम नहीं करेंगे हम, 5 दिन 4 दिन घूमेंगे, बस बस घूमेंगे। जाउ, अखन पैसा हवा ना तऽ पैसा के गर्मी देखबै छियै, आ जे पैसा सटत ने हमरा दुरा पर ठाढ़ होय देब हम। गिरदैया कहाँ देखै छियै एकरा सबके अखनी तक पता पता कखनी एतै आ कखनी जेतै रोपै लए। कहलकै घरे तऽ नहि आब काकी, बुझाइ ओना नहि एतै। आ एकरा भर पर रहबै तऽ 10 बजा देतै आबैत आबैत। आइ काल्हि अखाड़ महीनाके जौन सब बड़ दुलारू होइ छै, जाइ छियै खुशामते करबै। केहन भऽ गेल मतलब, केना हमरा किस्मत में तू बता गेले? आय पी के अइहे तू कथी सोच के से कहता? अरे नून रोटी खाएंगे, जिंदगी संगे बिताएंगे, ठीक है। नूनो रोटी खाए लागी नूनो किने ला ढौआ होय पड़ले ना कहाँ ढौआ? 25 रुपया में नून देता है, लेके आएंगे खाएंगे। भेल एगो बात हमरा कहू, के कहलक अहाँ के पिकाबे लागी? भट्टी वाली। भट्टी वाली? भट्टी वाली प्यार से दिया है। ढौआ भट्टिया वाली देलक ना? क्यों एडवांस वाला पिए हैं? एडवांस वाला कथी के एडवांस? सब तोरी वाले के एडवांस पी कर आए हैं। तोरी बा रोपनी वाला एडवांस। ए रोपनी वाला तो एडवांस जे देलको मर्दबा, तो एको बेर हमरा खबर कलही है? क्यों, तुम कौन हो? क्यों बेसी हिंदी फुराइत राखनी? आय तू अपना भाषा बिसरि गेलै आब पीला के बाद मर्दबा। अरे सालपति, don't touch my body, okay? हाँ, don't touch my body. बेसी फुराइ अखनी इंग्लिश पीला में। आय एगो बात कहता मर्दबा, घर में हमरा दाल नहीं है, चाउर केना क्या? हम सोचे छी सप्तरी वाली दीदी तो अबे करते कहबे करते रोपा लागी तो ओकरे से ताबे ल लेबे आ घर में पूर्ति कर लेबे, आ ई त ताबे पी के नाश कर देलकै ढौआ। 400 मात्र ले लिए, 400 बाकी है, 400 लिए तू अपन हाँ। करे 400 के जो रोप कते दे। लेट कर देली, चलू ना। भौजी हम नहीं जाब, ले जाओ हमरा मौगी के। मौगी के कहाँ दुनी बिलिया हम ढौआ के समौगी के ल जेते। आए तू तू सब कथी के नौटंकी करै छ? एगो बात हमरा कहू हां दीदी, एकरा हाथ में ढौआ के लग दिया अहाँ के? उहे एडवांस मांगलक, बोलू एडवांस नहीं तो हम नहीं जेबो। हां त एडवांस दऽ देली रे, हिले डोले जाउ न रोपाइ सीधे। हां एडवांस मिल गया है। मिल गया है। ये नौटंकी करे खातिर एडवांस ले लिया। चलो चुपचाप रोपै ला। काली ना हम नहीं जाएंगे, आज छुट्टी में हैं हम। ला जाओ आप। अरे कथी के छुट्टी है? पैसा हम छुट्टी मारे खातिर देलिया। तारे पीला दवा देने तो हमरा पैसे पिया के हम नहीं जा तो कहीं जाओ ना आज। घड़ी लेकिन खराब है। हमरा नहीं कहू दीदी, अहाँ के बुझल है हमरा घर के मिला त अहाँ हमरा हाथ में ढौआ नहीं दका, ओकरा कोई फुटा के दे देलिए आ पी के नाश कर देलकी ढौआ। सप्तारी वाली जी, सप्तारी वाली। हां। 400 वो दे दियो, हमर कने जे तरकारी और लावे। लकवे धरा देओ। उ 400 दे त की कहै छै पी लेलिए या, आ हम कहै छी 400 और दै छी। चलो चुपचाप रोपै ला, नहीं त खिसिया के ल जाए। ए ये जाओ रोपा तो हक्का कर दिया। देखिया देखियो रोपे ला हम तो जाब। हां। लेकिन हम एहि बात के गारंटी नहीं लेब कि एके बीत पर रोप होवे पड़ रहे। कोनो हमरा बुझे दूओ बीत में जा सकैए, कोनो तीनो बीत में, कोनो एको हाथ में, कोनो एको छुट्टी में। गइलो गइलो ओना से आय एक बीत पर रोपा रे, के बीत पर रोपे देखी है देख रे हम दारू पी लेने जा तो हमरा वही हिसाब से बात ने। कैला पी लिए से फुट्टा तो जब दारू पी लेली ओकरा ढौआ के तो रोप देबे कि ना जाक कि तोर बाबा के रोप देता। देन 400 तो रोप देन। तो कैला भी अच्छा देन छी एडवांस न 200 के। हे दीदी हम नहीं जानै छी, हम बात नहीं बाजब। ए हम नहीं जानै छी। नहीं जानै छी के कर आ कह देली घिनमा घिन नहीं करू रूपचनमा, एकदम चलू रोप देब। है ये है हम अहाँ के गोर लगै छी, हमरा ई गेट देखै छी, गेट गेट के ओइ पर मर्दबा के ल जाओ आ दसो जूता मार बिना बेइज्जती करत। ए थाना के पुलिस तो मारी नहीं सकल के हमरा। ई थाना के पुलिस ने मार सकल त की भऽ गेल, हम मारब ना। ए सप्तारी वाले उंगली नहीं देखा। इधर हम 32 का 25 झाड़ देंगे। झाड़ता झाड़ता ए जे काट रुपये, काट रुपये। हे हम तो लिया। काट दे। ए ये बेसी बोले जे जे बेसी बोले जे तो क्या धो देंगे हम सबको। हमरा झाड़ लगे हाथ तोड़ देबे त पिया का हम पिया नहीं त नसिया बाजू रुको हमरा पिटने रहा को दे हम आए। दफा हो, दफा हो इधर से जल्दी। ए बोल दफा हो। का होते त पैसा चुप ना तू। हम त नौटंकी कर ले जा, हमर चुपचाप 400 रुपया लावा, हम जाइ छी दोसरे दाम। ये दीदी है लावा, हमर बात सुनू, गलती अहूँ कैली नहीं कैली से बात नहीं है, हमर दवा के गलती नहीं है। अहाँ ओकरा हाथ में ढौआ दऽ देली। हो ठीक है दऽ देलियै ने, उड़ाइयो लेलकै। आब उ ढौआ हम अहाँके कतऽ से दू? चलो हम काल्हि अहाँके रोपि देब। काल्हि कैलो आइ से रोपो ना, आइ आयल है जौन सब। तऽ या यार तऽ आइए हम जाब। हाँ तऽ कथी हम नहीं जाने वाला है, तोरा कहबो नहीं करी। हाँ चलो नहीं जाएंगे। हाँ तऽ आओ। तू भी नहीं जाएगा। दवा पूरा करन सत्य होई तोरा करन स। नहीं जो घरे रह। नहीं जा धौवा ले लिसे आय नहीं जो घरे में रख कहां दुनी। खा लिया पचा लिया छोड़ ना, चल घर में। कथी बात जैसे हिंदी फुराया आय तोरा पाव दी तोरा धौवा जो घर में अब छम पीपा का तिल भेल है आ केतना नहीं जो रोप चले तू गेला। एक बार कहो कथी आ इतना सुंदर मुंह करवा में जाब ले रहा है ना। तोरे कारण जाइ छी ने आय जाति जले ले सब तोरे वाली के धौवा तो जइबी रे रोपा जो सो दिन सदानी होगा घर में छो।